गे दाई, एते सुंदर लागै छथिन कि कहथिन ना। बाप रे बाप, बहुत सुंदर आई लागै छथिन। गैदनी आ गई। हे कहलिए दियादनी। हाँ, ये एगो दियादनी। हमरो बना दिया ना। अहूँ के बना दू? हाँ। अच्छा ठीक छै, नीक से गाना गाबहु किया? ठीक छै। और, आ शुरू हो जा। हमर राजा जी के दिहल है सारी, ननद हम त झाड़ के चला, ननद हम त झाड़ के चला। हमर सैया जी के कीनल है सारी, ननद हम त झाड़ के चला, ननद हम त झाड़ के चला। हाँ हाँ, कूद लिया, आर्केस्ट्रा खोल लिया, आर्केस्ट्रा खोल लिया, खूब कूद लिया, रील बना लिया, रील। कहाँ ना सुइया तऽ गिर गेल छलै। हाँ। हाँ हाँ, सुइया छलै तऽ बाबूजी पाहुन सुइया के फोन आयल छलै। हाँ, आबि रहल छै पाहुन। ओ तऽ से बात कहो ना कि पाहुन आबि रहल छै, फोन केने छलै। हँ, तऽ अभी तऽ हम की करियै? आ दाइयो आबि रहल छै। तऽ अभी तऽ हम की करियै? की करबै? हाँ, की करियै? सब चीज ओरियेबै ने खेतै से। कथी लए ओरिया के रखियै? कोनो कुटुम नैका नैका है जे सब कुछ ओरिया के रखियै? पुरान कुटुम है, आइ तऽ जे मान स्वागत करे के होतै करबै। कहै तऽ एना है आदमी जेना कि बड़का मत बड़हा घर के बेटा बेटी अबै है, तेहे आदर सत्कार खातिर कहा ना इतने हो 1 किलो पनीर मंगा लेतियै, फुलकी बना लेती, खीर बना लेतियै। बाजे जे हा बुढ़बा कन को लाज। अहाँके नहिरा से आबैया तऽ रंग बिरंग के बनबै छियै, आ हमर बेटी आ जमे आबै छै तऽ देह जोड़ैया अहाँके। हमर हमरा सबके नहिरा से आबै छै तऽ मोटा भर भर के लऽ के आबै छै भै बाप, तऽ ओकरा रंग बिरंग के बना के रखै छियै। लेकिन हिनकर बेटी जमा जहिया आबै है तहिया जरले अबै है। देखा तऽ ओकरा देखा लए की बना के रखियै? कोई नहीं है, जेहने करनी तेहने भरनी। जरले अयतै तऽ जरले रहतै आ जरले जेतै। की दिया? चिकन से बनाओ, भात दालि आ तरुआ से, आ नहीं बनेबै तऽ घर से हम निकालि देब से कहि दै छी। कहै नहि बेटी आबै से से बनाबो, हम तऽ नहि बनबै। आ बेसी बजल के तऽ मुड़ी के मचोड़ के भूज देबै, आ करेजी के अलग भूज देबै आ फेफड़ा के अलग। पेना ना दालि से कहि दै आ छी। लहसुन हमरा बुते नहि। देखा देखा, सुनते 7 बजे घर घुसि गेल हन। किछु नहि फुराइया पुतहु सबके, खाली एकरा नहिरा से औतै तऽ बड़ छहर महर करतै। हमर बेटी जमे आबै छै आ तै लाबै के देह जरै छै। बाप रे बाप, किछु नहि हमरा फुरा रहल यऽ, की करू नहि करू से। एहन नहि देखलहुँ पुतहुआ सबके, एको रति ने संस्कार छै। इंसान के जब समय कमजोर होइ छै तऽ सब साथ छोड़ि दै छै। आइ हमर पत्नी बीमार यऽ, आइ डॉक्टर कहलकै एकरा दवाइ बीरो करैयो तबे ई जियत। कोई दौड़ दियाद हमरा साथ नहि देलक, गौआ घरुआ साथ नहि देलक, तब मजबूरी बस आइ हमरा सासुर जाय पड़ैया। हमर सार सब सब बाहर में कमाइ छै। सरहोजनी के कहबै किछु पाइ चलबै लए, ज्यादा बीमार छियै। हमरा तऽ बुझाइए जियब नहि, मोन केना दुन होइए, खांसी से करेजामे दर्द होइए। अच्छा चलू, जे छै से अहींके नैहर में जे छै से अहाँके भौजाइ सबके कहब, ओ जरूर मदद करतै। और जखने किछु पाइ कौड़ी देतै तऽ सबसँ पहिले अहाँ लए हम दवाइ बीरो जे छै से डॉक्टर ओतऽसँ जाकऽ देखा कऽ चेकअप करा कऽ दवाइ अहाँके हम करवा देब। भौजी सब देत पैसा? ओ सब देत कि नहि देत? अरे देखै छी। किया नहि देतै? हम अहाँ पराया भेलियै, अपन भेलियै? मजबूरी में दुख के समय में अपने ने अपन के काज अबै छै। ओ तऽ हइए है। हमर भौजाइ सबके देखै छै कते नंगतीनी है, अब दै है कि नहि दै है? बाबू अकेला की करतै? चलू चलू, सब हेतै, बढ़िआँ से दवाइ बीरो भऽ जेतै। कोनो हमर नहिरा के नोर जर अबैया जे जा छहर महर तलमल तलमल करेला, ऊपरे ऊपरे करैले। आय ननद नंदोसी अबै आ ओहो में कोनो मतबरहा घर के जे रहतै, कुछ दऽ लऽ कऽ अबितै तब कनि ऊपर ऊपर करती, छलमल करती तऽ नीको लगतै। लेकिन गे दैया, गे दैया, ओ बह दुनू प्राणी एक नंबर के भिखारी आ भिखारन है के। कहियो जे अयतै तऽ खाली कनिते रही, कोनो बेरे विपैत पड़ल तऽ अतऽ आयल, वरना निमन मन में तऽ स्या चिन्ही स्या के चिन्ह कऽ अपन सासुर में रही। कहियो जे होतै कोनो सर सनेस बना कऽ आ भाय भौजाइ ला बाप ला जाइ छियै से तऽ एक नंबर के सही चिन्ही है। तऽ हम कथी ला तलमल तलमल तऽ करू आ तरुआ बघरुआ तर कऽ रखू, मुर्गा मसलम बना कऽ रखू? एहन एहन के मुँह में ने घा कऽ देतै, कोनो मुर्गा मसलम की एतै? हमर बड़की दियादनी गेलै केबाड़ भर के सुतेला, हम किया ऊपरे ऊपरे करू? आय हमरा ला कौन सा गिरमल हार सोना के बना के लेते जे हम जाइए स्वागत करेला? हमरा कोन लेना तबाह भऽ गेलहुँ ये गुरकाबिते गुरकाबिते कहलहुँ चलू हमरा अपन तऽ- साइकिल चला ए सरस्वती जी ये यौ, बुझ कोई नहि निकलि कऽ आयल ये यौ हम्म। हमरा माथामे चक्कर दे आउ आउ उतरू ने उतरू जुगता के उतरू आइ हमर साउस बेचारी जिंदा रहै छलै तऽ एते देर में दौड़ते आबै छलै पाहुन यौ पाहुन आँ जाउ सुति रहू सुति रहू माथामे पैरौ पैरौ देखै छियै घसकू पीछा देखै छियै दूरा पर में पहुँच गेलियै कखन से दुहारि पर बैसल छी एगो कौआ काठी कोई नहि एलै कोई नहि कहलहुँ कि जे अहाँ जे छै से एतऽ आराम करू बुझाय घरमे दिन दुपहर छै सब सुतल हेतै सरोजनी सब देखै छियै दुनूके जे छै से उठाबै छी पहिलेके समयमे राति एगो होइ छलै आब दूगो भेलै आब तऽ लोक दिनोके आधा दिन सुतै छै हम देखै छियै कनि सरोजनी छियै चौरापट्टी वाली बुझहक पाहुन एतऽ बौआ रहल यऽ अंगना मे आ हमर सरोजनी सबके धनि नहि बाप रे बाप जियो हो जियो हे भारतीय नारी ऐं सब भऽ गेलो आब आइ काल्हि के बेमारी की भऽ गेलै नहि उएह कहलहुँ कि नीक लगैया साड़ी सरहो मतलब सार हमर पठा देने छलै की हाँ वेह ऐ ये सही के देल है कोनो दोसर दोसर के हमरा कोनो उम्मीद रहैया से आँय। काम काज छूटल कोनो हमरा यऽ ननद रंदोसी है जे कहे एक पला साड़ियो लऽ कऽ अयतै से बाप रे बड़ गर्मी ये बड़ा गर्मी आहा हा की हमरा बड़ा घर में दिक्कत। पंखा नहीं है से आँय। कहलहुँ सरोजनी कते देर से अंगना में आवाज मारे छलहुँ एको बेर दुनू दियादनी में से कोई नहीं उठि कऽ एलहुँ आइ साउस में जिंदा रहै छलै बेचारी तऽ उठि कऽ अबै छलै आ पानि रे चाय रे एते देर में यौ रे बहन उठू ने कम से कम पानिओ चाय दिअ ने यै ओ कथी के चाय बनैया बात एहन छै ने माय के पैर वहाँ धोली के नहीं यऽ नहि पैर में कोनो गुण लगल छै ये साफे सुथरा छै तो नीचा के पैर बैठू ना बुझक मैं अहाँ सब बात एहन छै ने कि दूध फाटि गेलै हन तऽ कथी के चाय बनबियै दूध फाटि गेलै हाँ। ए लाल चाय बनाउ ने लाल चाय अति उत्तम चाय देखै छियै जे डॉक्टर लिखै छै ओ चाय दऽ अरे लाल चाय बनाबियै कोना कऽ चीनी में चुट्टी भऽ गेलै चीनी में चुट्टी भऽ गेलै हँ हाँ आ चाय पत्ती चाय पत्ती की कहै छी बिलाइ कुदलै दूध के लुझ दुआरे दूध के फटुअन कि चाय पत्ती के डब्बा खोल के चाय पत्ती पूरा गिर गेलै भदबे अहाँके मोन नहि यऽ बुझाइया दै के कि चाय पियाबऽ अरे के एहन कोनो बात नहि छै देखियौ पाहुन लोक कनि फोन फोन कऽ कहबै तऽ आदर सत्कार होइ है की कहै छी मजबूरी भेल तें नहि एलहुँ हन अच्छा की मजबूरी अहाँके ननैद के जे देखियौ तबियत से खराब छै से खराब छै पूछू नहि 15 दिन पर बोखार लगै छै 7-8 हजार रुपैआ देख लेलकै बुझियौ पाइ तऽ शॉर्टेज कऽ गेलै काम काज से बंद भऽ गेल पैसा के तते नहि किल्लत पड़ि गेलै बुझियौ एकटा दौड़ दिया सरोजनी एकटा दौड़ दिया जे छै से हमरा एहिमे मदद नहि केलक हन गौआ घरुआ नहि केलक तब जाकऽ कहलहुँ जे सार सब हमर बाहर कमाइया चलू सरोजनीए मदद करतै पाइ कौड़ी तऽ चोरोका माल रखने रहे हम कहाँ से रखबै कोनो हमर हाथ मुट्ठी है जे हम तहिया के रखबै जते कमाई सब बुढ़वा के हाथ मुट्ठी है बुढ़वा घर सबटा खेबा खर्चा जोड़े कोनो कोनो हम सब जोड़े छियै हम सब नहीं जोड़े छियै बुढ़वे जोड़े छै बुढ़वे के पता होतै हमरा सबके से कोनो मतलब नहीं है खेबा खर्चा से कुछो से बस करै छियै खाइ छी कहलहुँ जे किछु पाइके मदद करू ने देखियौ हमरा कहबै तऽ कहाँ से करबै हम कहाँ से अगर हाँ जगह बुझाय तऽ अपन जाउ बम्मे वाली लऽ ओकरे देखियौ लऽ ने जाउ। दियौ ने किछु पाइके चलाउ अरे ने नहीं छै सरकार नहीं छै नहीं होता अनवारी खोल के देख लिए चेक कर लिए जाओ अच्छा छोड़ू पाइ कौड़ी तऽ बात के बात छै कम से कम जे छै से खान पियन जे कोनो घर से निकलि गेलै सवेरे डॉक्टर ओतऽ जे लगबै के रहै अथी पुर्जी 7 बजे निकललियै से बुझू जे बड़ा किछु खेलियै नहि बुझियौ। खेलियै सासुर मे खेबे करबै अगर पहले फोन कर दीती तो सवेरे सकल बना के रखने रहती अब कभी के आते रौद में तो गर्मी में मर के जाला बनबै ला से तो हमरा बुते होत नहीं किया कि हमरा डॉक्टर मना के ना चूल्हा ला जाय से आ रौद में जाय से अगर चूल्हा ला जे जेबै ना तो हमरा लू लागि जेतै गर्मी से हमरा लू लागि जाय है तो फिर 10 हजार के खर्चा के उठेतै आ ये हम घर के अहाँके जोन छी पाहुन परक छी तऽ अहाँके तऽ अपने बना कऽ देबाक चाही जे छै से आ कहै छी मुँह घालै छियै तऽ मुँह खोलि कऽ कहै छी तैयो जाकऽ दूर जाउ हँ, तऽ अहाँके दिल बेशरम रहता नहि दिल यऽ दिल नहि यऽ अहाँ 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 हमरा दिल कहाँ छै नहि यऽ दिल मोन अरे मोन रहबाक चाही ने नहि छै हमरा मोन। अहाँके मोन उएह अहाँके दियादनी के देखियौ कते मोन छै जाइ छियै अच्छा से जाओ जाओ देखियौ ने अहाँके दियादनी के हाँ मोन जाओ बाढ़ चिकन दुनू बाढ़ में चिकन भगवान देबो करै छै मोने हिसाब से मोन नहीं है अहाँके अच्छा नहीं छै जाओ जाओ बहुत बहुत लेकिन- चिकन जाओ लेकिन एक बात है कथी बहुत घटिया किस्म के आप लोग लोग हैं क्या कि माय दर्द के दर्द छोड़िए हटिए हमरे उनटे घटिया किस्म के चलि एलै कहि के चलि गेलै एक नंबर के तऽ घटिया अपना उठल लू कहीं के नहीं तऽ एक नंबर के बेशर्म जखन मन तखन मुंह उठा के ससुरारि चलि अबै जेना ससुरारि में बाउ कमा के धो गेल तहिना चलि अबै सरोजनी कुछ पैसा के मदद करू बहू के मन खराब है बहू के मन खराब है बहू के रखे ला हो है निमन मन में आय आ मन जखने खराब है तखनी सासुर लऽ कऽ दौड़ैया सासुर लऽ कऽ देखै छी के दै के गेल दियादनी लए पैसा लै लए नहि अच्छा कुछ कऽ धऽ कऽ खिएतै देखै छी हमर दियादनी की की करै है एकरा। हे कखनसँ बैसल छियै, एको बेर ने चाय ने पानि किछु ने आनू। ये सरोजनी बुझहक, हम कखनसँ बैसल छी जे आब जाकऽ हम उठबै कऽ, कखनसँ मुँह घाललहुँ जे कमसँ कम एक लोटा पानिओ पियाउ ने, ये दू मामा कल चला कऽ देखहक। एतऽ तऽ बड़ा जे छै से किस्मके केना सार हमर रहै छै एकरा सब पर। ए पियरकी साड़ी वाली सरोजनी, हे है की बात है, बाजू ना। कहलहुँ जे एहि गाँवमे अगर केकरो पास दिल छै, हृदय छै, तऽ अहाँके पासमे। अहाँके बड़ाइ हम सब ने करै छी। एगो जे अहाँके दियादनी यऽ ओकरा तऽ साफे जे छै से बहुत घटिया किस्मके, कोन खानदानके छै पता नहि। नहि ओ हमरा नहि, एकदम गलत ओ छै महिला, ओ नहि ठीक छै। आ एक लोटा पानि, एक लोटा चाय, एक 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 कप चाय नहि, पाहुन परक के साथ एहि तरह। चलू अहाँ उठू, अहाँ उठू आ देखा दियौ जे छै से एकरा जे छै से अहाँमे कतेक हिम्मत छै, की केना छै, अहाँ देखा दियौ। आ तब जाकऽ हम चाय सुसुआइते पीबते जेबै आ कहबै जे अहाँके नाममे आ सब जगह अहाँके बड़ाइ करबै। हमरा में तऽ साफे हिम्मत खत्म भऽ गेलै। हमरा तऽ एते शक्ति नहि है कि हम उठि के जाउ कल पर पानी लाबे ला। बुझाइए कि जे हमरा बहूके की बीमारी धेने छै, एकरे सबके बीमारी धेने छै। बुझक तऽ एगो पाहुन पर अकेले अन एक कप चाय बनेतै, एक लोटा पानि अनतै तऽ कहै छै उठल नहि होइए। छोड़ू, जे होटले बाजारे हाटमे कहलहुँ सरोजनी किछु पाइ मदद चलाउ ने, देखियौ ने आइ परिवार हमर बेमार छै, ओतऽ जे छै से गाँवमे कोइ मदद नहि केलकै, बुझलियै? कहलियै सासुरेमे हमर सार सब कमाइ छै, सरोजनी सबके हाथ मुट्ठी पाइ कौड़ी छै, अखन किछु मदद करतै। दियौ ने 10,000 रुपया, चलाउ ने। सासुर में कथी छै, खतियान छै जे जखन अहाँके मन खराब होय, अहाँके बहू के मन खराब होय, मुंह उठाबै छियै सासुर चलि आबै छियै, एतऽ पर कमा के धऽ देल छियै। आँय देखियौ सरोजनी, समय के सब ई खेल छै, बुझलियै? कहै छै समैया रे कैसन तेरा संजोग, कखनो हँसाबै छै कखनो खेलाबै छै, हाय रे किस्मत की विधना रचाबै छै। तऽ आइ हमरा कनि काम काज नहि लगल यऽ, लचरल छी, तेँ ने मदद मङ्गै छी। काल्हि जा कऽ भगवान भगवती करतै, दिन समय नीक हेतै, अहूँके मजबूरी हैत तऽ हम काल्हि जा कऽ हमहूँ अहाँके साथ देब। चलाउ ने किछु पाइ, 5,000 चलाउ। रहतै तब ने दियौ। चला पैसा कि एना- चोरी डकैती सुनू, करी जाउ केकरो अंगना सुनू, घर सुनू। में। 500 वाला देबै, ज्यादा नोट ओहिमे 100 वाला नहि देबै, रास्ता पेरा देबै, बुझलियै? लाउ जल्दी लाउ। रास्ता पर आ जेबै तऽ हम की करू? हमरे भरोसे आयल छलियै बहू के लेके कि बुझल। बहू के हमरा सरोजनी पैसा दे के इलाज करेबै। पाइ नहि यऽ अहाँके? कहाँ से पैसा रहतै? हमर से जे बाहर गेल है से बेचारा के काम काज मिलबे नहि करै है, तऽ कतऽ से रुपैआ भेजतै? जाके कहियो गा ससुर के, ससुर कहीं रखले हो तऽ देत पैसा। बुझक बुझा गेल, बुझा गेल जे छै से राखऽ सब कोटामे। बुझक कते उम्मीदसँ सासुर आयल छलहुँ हन जे एतऽ सरोजनी सब मदद करतै। यै दूर तोरी में जाकऽ दबाइ बेकारे लिअ। एलहुँ, दूर तोरी में दबाइ। बेकारे एलहुँ। की ऐसा भेल? नीक तऽ कहै छै ने जे अनका या ने लोकके मदद करै छै, कथी के अपन यै। की कहलक दूर भौजी दुनू सब? भौजाइ अहाँके तेहन यऽ जे बुझू एक लो एक गिलास पानिओ ने उठि कऽ देलक। ऐ अहाँके नहि कोइ पुछलक? कोई नहीं एलैया। हमरा तऽ एक कप चाय आ एक गिलास पानिओ नहि पुछलक। अहाँके कमसँ कम पुछलक कि नहि? एक गिलास पानिओ आ चाय अनलक कि नहि? हमरा कहाँ कोई पूछलकै या कोई अइबे नहीं कलै, अतै पर सुतल छी जखन से। बुझक बुझाइ छै जेना अंजनुआ के बेटी छै, कोई एकरा खोर खानदान में नहि छै, सब उसरन भऽ गेलै, तेना ई बेचारी पड़ल छै। हे भगवान, हे भगवान, कहाँ से ई सुरतिया मुरतिया मोहनी सबके उठा कऽ हमर ससुर लऽ एलै। भौजी सब नहीं है अगना में? द सब या गुबदी मारि कऽ मोबाइल लऽ कऽ बैसल छै, टिप टाप टिप टाप हुर फुर हुर फुर गेम कऽ रहलै हन। बाबू के बोला सीरियल देख रहे। बाबू के बोला चल ने, बथाने पर बुढ़बा हैत, भेंट करै छी। चलू ना। मैं तऽ अहाँके मरिए गेल, एगो बाप बचल यऽ। चलू। है हम नहि आब कोनो काज परोजन मे एतऽ। जाय घड़ी में एक लोहिया थूक फेंक कऽ अंगना में जेबै। चलू। तखन ये चलू। कहलिए कि नहीं जेबे, मर जाबे। नहीं ये एकदम ई सब कोनो नून रोटी खायब, अपना घर पर रहब की एहन कहीं कर कुटुम की तऽ कुत्तो से ज्यादा बेइज्जती भऽ रहल ये। चलू चलू चलू, बुढ़बै के देखै छियै बथान पर में। ईसा करने तैसा भरने करम टूट के। कहाँ गेलखिन? गोर लागू बाबू के, गोर लागू, गोर लागू। निके रह, निके। गोर लागू। एतऽ बथान पर छथिन, ओहि साइड बैसू, ओहि साइड। एतऽ बथान पर छथिन ई बैसल। आँय? हम सब अंगना में छलियै, खोजै छलियै अहाँ सबके। खाय ताय ला देलक कि नहि पाहुन? दूर, खाय ला की देत? एक गिलास पानिओ नहि देलक, एक कप चाइयो नहि देलक, आर एतऽ कहै छी। पानिओ सब नहि देलक? पहिले बेटी सब मिल लिअ। मरै छी आइ मरब कि काल्हि मरब से नहि बुझाइया। आ एलियो अगना में तऽ भौजी सब एको बेर नहि बोललो हँ। एको बेर नहि निकललो घर से? हमरा तऽ नहि टोकल कि कम से कम हमरा घर वाला के तऽ पानी उनी चाहिए बना के। देख केहन छै हमर पुतौआ सब, एको रति बिगाड़ नहि केलकै। जहिया देह नीक छल, जहिया सब भाई भौजाइ जाइ छलै तऽ एते मान आदर करै छलियै, आ हमर देह गिरल तऽ हमरा कोई नहि। बाप रे बाप, एहन ने हम बुझै छलहुँ। जखन ते तू सब आबै छी ने, ओकरा सबके देह जड़ैत रहै छै। आयौ, अहाँके कहल में नहि यऽ ई सब? की कहूँ पाहुन, हमरा कहल सबसे साफ बाहर छै। हमरा तऽ अपने नहि इज्जत करैत रहे। नहि तऽ अहाँ गार्जियन ढिलै कऽ रहल छियै, ढिलै। ई एकरा हाथ में पकड़ू आ एक बेर दुनू के खड़का दियौ आ देखियौ केना नहि जे छै से ई अथी करतै। हम छी ने पीठ पर यौ, अहाँ जाउ ने पहिले। ठीक छै, ठीक छै, हम हैं? चलै छी। अहाँके रहियो अहाँ गार्जियन मेन घर के, आ तब जाके एना रहतै दुनू पड़ल, ने एगो चाय ने पानि ने पूछ ने आछ। ई सारा जमीन जथा केकर छै? जमीन तऽ अखन हमरे छै। तऽ तब तऽ अहाँके मान्यता यऽ घर में? हमरा ओहि ज्ञान मानता कुछ नहि देने क्या यऽ। टाइम अहाँके खाय लए दैया? की देत खाय लए? एक टाइम मात्र दैया खाय लए। बुझियौ, 24 घंटा के जे छै से दिन राति होइ छै, पहाड़ सर के दिन राति, आ हाथी सन देह छै आ तब एक टाइम दै छै। मौसा एके टाइम दै छै। छछनिया है, एखन छिपा खाइ तऽ तोरा बाबू के कहाँ से देब खाइ? ए, मोटा मोटा के सील भऽ गेलै आ तेहन हमर बेटा सब पातर ओहि छै। सब सील के ढील करू, जाउ अहाँ जाउ। ठीक छै, आबै छी आउ। पाहुन। आउ अहाँ। आब जहन देतै दू दुबदला लाठी जब बरसेतै तब मौगी सब सुधरतै। हाँ। चलू, खेला बेला देखै छी। चल तऽ चलू, देखै छी अंगना में की होइ छै से। ए नचनिया सब, गाय फोसी सब, हमरा बेटी के जमा के खाय ताय ला देतली गए। लिखले छै कि गाय फोसी सब? लिखले छै कि नहि लिखले छै? कहिले आती उठै छथिन हिनका? किया ने हमरा आती उठत? कहिले आती उठै छै? हमरा बेटिया जमा के क्या देलियै पानि आ चाहो सब पूछलियै। बाप रे बाप। लिखले छै कि नहि लिखले छियै? है कथी ला ई बजै छथिन बिना हाँ मतलब के? हाँ, तोरा घून धतो देह में। हमरा बेटी जमा के क्या देतली छै पान? कथी ला हिनकर बेटी जमा के देल पतौरा बना के? बेटी जमा के उहे कमा के हमरा सबके दऽ गेलै तेन तेन दम बना। हाँ हाँ, ओकर नहि छियै की? बड़ा है, तुम सब तुम किया है के नहीं नहीं, बड़ा तुम तुम करे छथिन तऽ अपने से बना के दऽ ना। गए बुढ़ी कचरी बाली के बेटी, तू हमरा लग बज में गए है बाजे के की छुपता गए? कह दै छै हिनकर जमिया के बेसी औकात नहि छै। हमरा हाँ बुढ़ी हाँ, के बेटी औकात बहुत नहि छै। बहाना। हमरा छै जे औकात नहि छै ओकरा तऽ आ सब चीज देखा दै छी की। कथी के औकात? कथी के औकात? अच्छा ठीक छै। कथी के? रहै जाउ अहाँ सब घर में, हमही निकलै छी। ये ये बिन बिन्नी के बीमार धल के? बिन बिन्नी के बीमारी नहीं धरल के हमरा बुझाय दौरा तौरा आवे बुढ़ौरा के। ई बेटी जमा के जे देखलकै न से मिर्गी उठि गेलै। सबटा दोगला पहुनमा ना केलकै। मौगी देखली, देखली, दोगला हमरा कहल कैसे है? केकरा दोगला कहलिए हम? अहाँके केकरा? कहलियै, अहाँके कहलियै। ससुर जी, ससुर जी, घर से बाहर निकलू। की कहू? हे हे, ई बोरी में कथी छै ई यौ? बोरी में जे पाइ छै आ कपड़ा लत्ता छै। अरे तोरी। एहिमे 5 लाख रुपया छै। अरे तोरी में बोरी में पैसा छै, 5 लाख रुपया, यानी ससुर के अपना तरफ कऽ लेबाक चाही। कहलिए कि हमरा ओतऽ चलो। हाँ हाँ, चल। जिंदगी भरि हम रखै लए तैयार छियै 5 लाख रुपया एहिमे। हाँ, एहिमे 5 लाख छै। जिंदगी भर रखलियै हम। एक महीना हाथ 5 लाख लगा। रुपया लेबै अहाँ? 5 लाख ये रुपया। बड़की दीदी, अपना सबके तऽ कहियो पतो नहि चललै कि बुढ़बा बोरा में पाइ जमा कऽ के रखैया। सबटा पैसा जे भेजी हमर अहाँके सियाना से बुझा तहिया तहिया के बोरे में रखने है। एना नहि जाय देबै। आ ई पैसा पहुनवा चाहे कि हथिया लो, सबटा पैसा निकल जा चुपचाप गुद्दी मारि के दुनू ना साहेबो के मार के भगेबै, टेंशन कथी रहलै छै? कहलियै कि 5 लाख रुपया बोरी में रखने छलियै। लोक बैंक में पाइ रखै छै, अहाँ बोरी में रखने। नहि नहि, हम पुरनका आदमी छियै तें इएह में राखै छियै। चलू। से ककरो पता नहि चलतै। जिंदगी भरि नहि नहि, हाय हाय हाय, छोटू। अहाँके मोन खराब होतै, बड़का हाय। भार नहि उठा सकबै। हाय, हट, हट, हट। 5 लाख रुपया देखने बाप बाप करऽ लागल। बाबूजी, चिंता नहि करथुन। आब जिंदगी भरि, जिंदगी भरि आब जे छै से हमरा ओतऽ मछली चावल ई खाइत रहथुन। तब तऽ आओर बढ़िया बात। हमरा आइ तक ने मछली भात देलक खाइ लए, अपने खूब खाइए। बुझक तऽ बुझक, एकरा सबके नीक हेतै? ऐं बुढ़बा, मछली भात बेतरे जे छै से बुझक काटि काटि रहल छै। नहि कनौत, नहि कनौत। तेहन ही हमर पुतहुआ सब से नहि के साउस ऊपर से देखै छै तऽ एकरा दुनू के पटकतै। दियादनी की ये दियादनी ये ई पाहुन तऽ बड़ा चलाक हा। ई 5 लाख रुपया छल, देखै छी बाबूजी के केना पोल्हा रहल है। कहै छी अपना दुनू रंग बदलि लू, नहि तऽ ई 5 लाख रुपया लेके दुनू प्राणी उड़ मारत। ताहि दुआरे अपना सब अपन नाटक चालू कऽ दी। चल बाबूजी, चल ये। अरे कहाँ या? गाँव जाइ छी। तऽ घर दुआर नहि छै? नहि, एतऽ कोइ कतौ घर दुआर नहि छै। अरे हमर घर दुआर फ्री छै, अहाँ दुनू प्राणी ओहिमे रहू। चलो। ने। चल। चलू। अरे सुनू न। कहू ने। अहाँ लेकिन बड़ा पाहुन, बड़ा लेकिन गेल गुजरल छी। आय प्रैंक बुझै छियै, मजाक बुझै छियै? वएह करै छलियै, वएह करै छलियै, वएह करै छलियै। मजाक मजाक नहि कर सकै छियै अहाँ से। अरे नंदोसी छियै अहाँ तऽ मजाक करबै केकरा से? आय ई अखन सीरियस छै कि मजाक छै, हमरा तऽ पते नहि लगैया कखन सीरियस होइ छै आ कखन मजाक करै छै। आ हमरा तऽ बुझाइया दुनू मजाक करैया। मजाक करै छै। हाँ, बड़ा लोभित है। अरे मजाक नहि करबै, नंदोसी है तऽ मजाक केकरा से करबै, कहियो ये तऽ कनि। दियादिन, कहलियै कि मखान के खीर बना दै छै, कचौड़ी छान दै अरे छियै, ओ सब- पनीर के सब्जी बना दै छियै। जब एते बात छै तऽ 5 लाख रुपैआ के बैग लिअ आ जाउ वहाँ से मटर पनीर आ अथी छानू। जते पैसा लगतै तते निकालि लै छी, दाइ के लऽ कऽ हॉस्पिटल जायब की। हँ, नहि ठीक जाउ। छै। जाउ दुनू दियादनी, चिकन से जे छै से अहाँ मटर पनीर आ मटर पनीर और पुलाव बनाउ। आ खीर बना देबै कनि। खीर बनाउ। बाबूजी। साँझ में अहाँ चिकन चिल्ली बना देबै। ओहि ला टेंशन नहि चलू। कर। बाबूजी, पनीर आ दूध लेने आबथिन, जाथुन। आब लोक नहि नहि, ई नहि आनती सब किछु। अहाँ 5 लाख रुपया देलू हन ने, जाउ। चलू। जाउ बनाउ गो, जाउ बनाउ गो। इम्हर आउ बाबूजी। बोरी में 5 लाख नहि ने छलै? जमाई के धमकी के लिए। 5 लाख नहि ने छलै? नहीं नहीं। नहि ने छलै? नहीं चले ने। कथी लए बाप बाप करै छलहुँ हन? ई तऽ शुक्र करू जे छै से हमसब बोरी दऽ देलियै तें ने, नहि तऽ जिंदगी भरि जे अपना सब जे गछलियै मछली चावल, ओ तऽ महंगा पड़ि जैते। यानी सुखले में ई सब बोरी लऽ कऽ चलि गेलै। बुझहक भगवान, केहन जमाना ई आबि गेलै। लेकिन एगो बात तऽ क्लियर भऽ गेलै हाँ, लोभित कि जमाना। लोभी जमाना छै। एँ बुढ़बा नहि किछो देलकै तऽ बुढ़बाके खाइ पियै लए नहि देलकै, आ बुढ़बा जखने कहलकै बोरीमे 5 लाख छै तऽ मटर पनीर तक बनै लए चलि गेलै। देख लेलियै दर्शक बंधु, केहन समय आबि गेलै, केहन लोभी जमाना आबि गेलै। अगर बेटो पुतोह तखने मानदान करै छै साउस ससुरके जब पाइ कौड़ी देलक, आ नहि पाइ कौड़ी देतै कमा कऽ साउस ससुर तऽ बेटो पुतोह देखनाइ बन्द कऽ दै छै। ताहि दुआरे सरकार एहन एहन कनिया सबसँ बचि कऽ रहू।